कनिया छै कहिया लेबही तऽ की भए गेलो गे तू तऽ बाप रे देश चलेबही एक मिनट में मशीन तो का चल पड़तो मशीन पर हाँ, नहि मार बहु यारो ने गर्मी कर गेलो तू तू कथी लऽ तारा के ने बदल हमरा दे बदल चैनल के सब्सक्राइब कए दियो। हाँ, कमेंट करब की। मरि गेलियै भूखा पियासा मरि गेलियै यऽ हैं छै ककरो था अङ्गना घरमे हैं एक भोर गेलियै 12 बजे गेलियै आशा ताकैत ताकैत नहि छौड़ा निकललै आ नहि ओ मौगिया घरमे निकललै। बियाह दान के अगला वएह करै लए कोहबरमे सुतै लए काम ओकर बाप करतै। अङ्गनामे मोरी भए गेलै, मुर्दा खा कऽ घरमे सुतल छी सेटा हैं मुर्दा खा कऽ सुतल छी। निशा लागि गेलौ यऽ हैं आइए तऽ हम निशा कऽ तोड़ि देबौ यऽ, आइ तोड़ि देबौ। कथी छियै कोना गेला हे सफारी वाली है। आइ तऽ ओकरा हम कोन कोन करम ने करबै अङ्गना घरमे एकटा राजकाज भेल छै बजार गजो कथी छियै हमे खटैत खटैत मरै छी। ककरो बापके कर्जादार न छै, ककरो बापके कमेला खाइ छियै हमे। आइ दिन राति मरै छियै खटैत खटैत हमे। गौ बाबू देह सुखि गेलै काम करैत करैत। गौ बाबू खा लै छै पसेरी आ सुति रहलै। कोना गेलै थुनका छथिन कथी ल आँय कथी भेलै यऽ? मरै छी अपने जल्दी ना। कोइ मरि गेलै एकर बाप मरि गेलै से तऽ अरे बाप मरि जेतौ, भाय मरि जेतौ, सब कुल खानदान मरि जेतौ। हमर केहन मरतै? हमर तऽ दम दराइत रहतौ ने, राज करबी एहिठिना आबि कऽ रहबी ए, कथी मिर्गी तिर्गी उठलै यऽ तोरा आँय? कोन बेमारी पकड़ि लेलकौ? सुतल रहै छी खा कऽ ना कऽ। तऽ इहो जा कऽ सुतत ना। कथी लए सुतै छी? से सी बुझै छै कथी कहै छथिन आँय? एकदम से सोझे माँ के मुर्दा खा कऽ लिपस्टिक लगा लेने छी आ घरमे पड़ि रहै छी। हाँ तऽ पढ़बै पड़ल रहै छी घरमे। पढ़बै नहि तऽ कथी करबै आँय? नौकरी कर दियै? तोहर बाप नौरी लगा के देने छौ? तोहर बाप की नौकर लाग के देने छै तोहर आँय? बाप कहलकै जो नौरी लगा दे छौ हमरा तब बेसी काम करते समय तू तो नहीं सुतिया। बाप। ए नौरी छौ कथी हमे। करन अंगना में गए? सन कल लाग कथी बाप, करते सन कल। महाभारत उठेने छी मैं बेटा कहियो बंद करियो। खेल छियै सब प्राणी घरमे सुतल रहै छी। कथी छै बात छै लव लव कनिया के अपना राज काज करै ल कि घर हे हमरा की बुझ रही बुझलियै माय के मिर्गी उठ गेल चप्पल जुता सुनो। बेमारी पकड़ लेलको रे, हमरा मिर्गी उठेला कोन बेमारी है? अगर चुप नहीं एना के शराब दल के बेटा पुतो के दुई दिना भेलै लव धप कनिया छै कहिया लेलही तऽ की भए गेलो गे? कथी हाँ, करबै छै? देह में बाजार खसि गेल। क्या काम बाप रे बाप, तोरा कोई कहलको करल? के कहलको करे ला? के हमरा कहतै? हमर राज काज हमरा देखल जेतै? झड़ि गेलै तऽ झड़ि गेलै। कथी लए झड़ि जेतै से? एना के बजल है जान लक्षण लगा नहि के छौ तोड़ि नीक। लेतै जान लगा के। सास पुतोह में ना एकटा बेटा एकटा पुतोह में ना बजे केना करबै तऽ? की केना करबै? छै करै छै, धुआ देबै केना? बाप। तू मुँहे जो आँखि सनकाल देखने छी छै। तऽ, हाँ? बुढ़िया तोरा के तू जो आँखि देखने छी। बुढ़िया के मुँह सनकाल छै एना के काम करबै तऽ पुतहु से नाच ले ले नाच ले। पार्टी लड़ै छी। एक रति मिलानी से बजे है कनिया ये घर हम बाहर में कर छी तू घर में क्या ला समझा देबी लव धप छै एक बजे के कते दिना भए गेलै बस लागे। कते दिना दस भए साल गेलै? उठि गेलै। लोगो सुनतो रसिया पड़ोसिया के काल्हि एलै पुतोह या अंगना में महाभारत की उठि करतै हमरा अड़ोसिया पड़ोसिया? अड़ोसिया पड़ोसिया के हमरा राज काज अड़ोसिया पड़ोसिया से माय के बनैत हैत हमरा नहि बुझाइए बनैत होतै। मरि जेबही ना, मरि जेबही ना तऽ सबटा तोरा जाके मुतनी में के दए हेबो। हमरा दए देबो सबटा। हाँ। नेना चलि जिया। बुझलियै? एकटा ठोक दाँत तर में तऽ सोना देबे ने करै छै रे। बाबू गो। दै छी। बाबू की छै? अबे यहाँ में महाभारत है जे तू नहीं देखै छी? की हाँ? करतै ओहो रहै छै खा लै छै चल जाइ छै पर परिस्थिति केना होतै भरि दुनिया उ की करै छै? जाबे उ ने तोरा कहतो ने बुढ़वा ए? कुछो तै ताबे तोरा एकटा मन नहीं काबिल भरतौ। अहाँके माइये टा यऽ दुनिया में बढ़ि कऽ काबिल उएह ए, छै। चुपचाप रहू नहीं हम कथी लऽ देब कपार बला ने हाँ, करनी ने चिचिया चिचिया के दिमाग खराब करनी ने। हेलो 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 आबत छै आबत छै तऽ घर में कने हल्ला भए गेल कत गेल गे? ओकरा कह सकै छी? राखू तऽ राखू तऽ। ओकरा कह सकै छी? ओकरा कोन बोधी छै ओकरा कहबै रे की ए जे माय करे कुटोन पिसना बेटा दुर्गा दास चश्मा केन के खोजने चश्मा बाप भी नहीं छौ चश्मा। कथी भेल? कथी भेल? कथी तू नहीं छै तू नहीं छै खेत जाय वाला हां? रे कथी ले जेतै ओकरा कोन बोधी छै जेतै खेत? ए जलन उठै छौ का? ए जलन उठै छौ? तोरा नहि पढ़ल लिखला तऽ की कमै छौ हमरो भाइ दी। ए तू तऽ बाप रे देश चलेबी। कलेक्टर बनि जेतै तू कलेक्टर। ए देखी पहले ओकरा देख ले पहले। कथी करतै? जमान धान छै धिया पुता छै तऽ करतै आ ना। तू अखनी पामर छौ या पामर छ हमरा तोरा आ ई के झोपड़ी राखल ए, हमरा से मुँह लगेबो नाचै नहि ले कर। जेबै नाचै ले। हमरा झोपड़ी में नहि भेल जंगली बादशाह छै जंगली बादशाह जंगली बादशाह। अपना के स्टाइल नहि देखा। बाबू गो। हाँ, बाबू की करतो? बाबू की करतो? बाबू ने बाबू कथी छै रे? कथी के हल्ला करे? की भेल? एकरा समझा देने छी। मसोमात के राज भए गेल छै, अंगना में नहि छै कोई गार्जियन। पंचायती रे अंगना में कथी के उड़न जान तू छी? पंचायत अरे, करे, जे मोबाइल। पंचायती होइ छै केहन तऽ अंगना मे। ई बात कहलियो अंगना में भेलो की तरह के गदक बाहर उठबै छी। एक रति है कनिए मोटर रहो उखाड़ के लाबलक की सब न की सब बजल गेल। हम ए, टॉयलेट में छियै, सुनि रहल छियै केहन सब। के बजै, देख केहन के बजै। नौकर की करतै छै। बुढ़िया खड़ के मरि जेतै। नौकर छै, नौकर छै एकर, आ नौकर। तोरा के ना कुकर में दा उसन उसन खेबही। काल्हि परसू में एलो, 2 दिना 3 दिना भेलै आ एना तोरा एक मिनट में मशीन जोका चलऽ पड़तौ, मशीन जोका। नहि चलतै। ये ना सुनो, नहि चलतै। हम नौकर नहि छी ककरो, जकरा अपन करे के ते करतै। ओ, ओकरा कहि देने नहि अखनी पंचायत तंचायत कर गए, घरे में बड़का पंचायत होइ छै। मशीन जोका चलऽ। नहि चलतै। ए, कथी लए चलतै? अगो भैया तू की करबी? अरे तोर तू बौआ बोले में जाके बाजै बसा छी। करतै। मुँह लगा बाजै छी। दही, दही, मारे छै ने हमरो तोरा खातिर। मारे छै ने, तोरा खातिर ने मारे छै अखनी। नहि मार। बहु एलो ने जहिया से तहिया से गर्मी चढ़ि गेल सबटा के। देखी ना। गर्मी चढ़ि गेल। तू कथी लए? हम कथी करतौ? गर्मी चढ़ि गेल। तोरे खातिर मारे छै ने, तोरे खातिर मारे छै ने, तोरे खातिर मारे छै हमरा। तारा के जे बजल बीच में तोरे खातिर मारे छै हमरा। मारे छै तऽ नीक लागै छै। अखनी तोरे खातिर, नीक लागै छै। तोरे खातिर मारे छै ने अखनी, तोरे खातिर ओकरा मारे। कथी लए मारै? हमरा दे बजल सबटा के फैल भए जेतौ ने। तोरा नीक लागै छौ ने, हम मारे छै तऽ नीक लागै छौ ने। मारे छै सार नीक लागै छै। तोरा तोरे कर। बता दे। यौ, नहि रहबै। ई तीनू टा के पेट के के छै बुझलियै? बैग हम लिअ। फालतू छियै ठीक। बैग निकालू। बैग बाप रे, कते गर्मी आबि गेल। बता देबी। कते गर्मी आबि गेल। जेबो कर ने देख। नहि रहबै। अगो जा ना देखो हम कर बिया। गेलै देखै। अगो हम कर बिया जान दी। तू कर जो वाला भए ले जान जो ना। चलै आ, पैसा खैया। जो तुरंत जो हम कर बिया या हम करबे। हम देख जा तू कर देखै छी। ठीक है, चल हे केना करबी? गलत नहीं, गलत नहीं। तू कर बे बियाह। चल को बराबर। कर बियाह तोही कर। जा दे गो जा दे। चल तू कर। अपनी को जियान दे ओकरा 2 दिना। कतऽ जाइ छै? तोरा कथी के दुश्मनी छौ ओकरा जा। जा दे 2 दिना। तोरा कतऽ जाइ छै? दुश्मनी कथी के छौ ओकरा जा। एगो हम कर बिया या हम करबे। अरे तू चुप रह गे। ककरा हम करबी? चुपे छियै, तोरा आरके फरियाद। हम करबे बिया बिया क्या ललकै एठने आब के मैया तू करबी ककरा से? तता करबे तते करबे। तो फिर हमरे हरान हुआ पड़तै ने। अरे तो हुआ पड़तो न। तो तोरा के कोई नहीं कर, हम ही करबे चुपचाप। नीके बुढ़वा केना केना बजै छै। नीके करै छौ। अरे बुढ़वा तऽ और बुझाइ छै कोनो से मतले आबै छै। ककरा लूज करै छी कहतो ना। आबै छै के बाद में 2 झापड़ दे दै छै कखनो। गेलै तऽ भैया गेलै तऽ गाम गेलै तऽ हम बैठल। ए, दू झापड़ दए की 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 तकले बहुरिया के सोर हम मारल के नीक भेलो ना। की हेतै बाप तू बहुरिया इज्जत करते हमरा के कते लाभ धाम गेलियो हमरा सामने में। भौजी कोना ओकर बाप करतै इज्जत, नीक भेलो। करतै ओकर बाप इज्जत करतै। इज्जत छौ कोठिना बुआ रे। नहीं छै, बेच लेने छियै इज्जत। बड़ इज्जत छै एकरा। बेटा इज्जत छौ। अच्छा इज्जत हमरा छै। अच्छा इज्जत हमरा छै जे बाबू के नाम है हमरा देम ना। क्या ले बियाह तो अपना देम पोटा तो कत्ता राखल छै, कत्ता राखल मुँह तू तुम देखै छी। अपना देम पोटा पो। तेरा जिंदगी भर कुमार रे जी। बियाह हेतौ तोरा, बियाह हेतौ रे। ले बियाह नहि हेतै। आबै छी कथी? ओए, देखो देखो मैं आबै छौ रे जो। कथी लऽ कऽ आबू? ले रहि जो। जो ना। ओकरा जे नहीं रहबै यार। ए, जो तो तू के कहै छै रहि जो। हम भी बियाह करबै जो राम खेलना भैया। तू कथी ले बियाह करबी? तू कथी ले बियाह करबी? जाइ छौ तो की करबी तो? उ जाइ छै तऽ तू कथी ले बियाह करबी? तोहूँ चलि जेबही एना तऽ काम के? हम नहि जेबै गो। तोहर बाप ई मर में काम छोड़ के हम जेबै राम खेलना भैया गजनाल से चलि गेलै। ओहो न जेतै कतौ, ओकरा तू चिन्हने नहि छी। फेर आबे तऽ उ जेतौ। उ कतौ न जेतै, झोल उ जाय वाला छै। उ जाय वाला छै घर छोड़ि ओते के। अथी देखै छी। जो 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 ए, मुँह बंद कर, मुँह बंद कर। अखन से आला नहि तू कर। चुप रह गे। हां चुपे ओही एक रति बेसी उखाड़ि लेलही मोटर आ मौसरी तऽ की भए गेलै? की भए गेलै? की कहाँ भए गेलै? करबै तऽ? की भए गेलै? अंगनो में करबै, बाधो में करबै। ए, तू तऽ साफे तू अथबल भए गेल छी, तू अथबल नहि लड़ो छै नहि तऽ सकै ओहिसँ दुना सब सेंट देखै छी सब सेंट छिट के लगा लेने छै, सब सेंट हमर। और लगबऽ। सब लग मर तू सेंट के लग मरै छी? सब सेंट हमर घर में से मौगी छिट के लगा लेने। देख देख अगला सेंट खातिर देख। मौगी के देह डरि रहल छै। सेंट खातिर आबै छै, सेंट खातिर। बड़ नीक लगै छै सबके। जखनी से हमर बहुरिया एलै ने, एहि तीनू प्राणी के देखै छियै मन चढ़ले रहै। हमरे ने बहु चलि गेलै। काल्हि देखियौ यहाँ रानी बनतै, आइ सबके दशा एक करतै। हमर बापके दिमाग तऽ चोरी करै लए गेल छै, चोरी करै लए। बुझतियै तऽ बुझबे ने करतियै। एकटा गिलास बेचारी लए आन ना आ लोर पोछि पोछि गिलास में राखने जो। बेचारी एक गिलास गेल। दऽ दऽ आहा कनिते बेचारी गेलै। स्वर्गवास भए गेलो। देखी देख ए। कनिते गेलै बेचारी। हेरो बापो माय मरतो तऽ अते अते कान भी। चुप बजै छी तू, अल्लाह दै छै हमरा बहु खातिर। बड़ कजी बुझै छियै, बड़ पंचायती करै छियै। हाँ। याद छै बुधियार के काम। तऽ कथी छै ले दे बहु के संग कए के चलि दही। ले दे की करियै तऽ ना बेजत होइत रहियै, मारि खाइत रहियै। बाप रे तते पास तोरा इज्जत छौ ने। हैया ई कथी लए कानै छै? इज्जत भए गेल। हैया ई कथी लए कानै छै? आरो बहु जे चलि गेलै। हां ग कतबो कहलियै नहि जइयै। तऽ भौजी चलि गेलै, तू रहि गेली। कतौ भए गेलै रहलियै। तोहो नहि गेली भौजी संग तऽ? जय, तू की करै छी एहिमे? तऽ पेट्रोल दै छी। कानै छै देखी ने कतौ कतौ भए गेलै रहलियै। एगो लाज नहि छै कानै छै कतौ बाबू। इज्जत रहतै ससुराल में? नहि तऽ मम्मी खातिर कानै छै, लाज होइ छै करतै बुढ़वा लग बैठ के कानै छै। नहि, एकरा ससुराल में इज्जत बुढ़वा लग नहि रहतै। कानै छै, बुढ़वा घुसे के ए, हमर एते तोरा सीट पकड़ने चलि गेलै तऽ चलि गेलै। अरे, खाना हमर नहि गप सुन कानती। ले ना, बुढ़वा कहै छै आयल छै ससुराल में साला इज्जत के। रहतै। देखिए बुझ लाजो शरम होइ छै। एहि गो गाम में बात तोहर छिया। इज्जत रहो नहि रहो, लेकिन ससुराल के देखी इज्जत देखी बचा बैठ के के राख। तखनी तऽ घौना दुका यहाँ नहि कानैत रहे तब। ससुराल के इज्जत बचा के राख। देखी मौगी खातिर काना कानै छै बाबा। ए ना ना तारी एबो। वाले। ए ना ना एबो काल्हि के नाम नहि ने का। सब तारी वाले। मर जेतै बाबू, एगो सब तरी वाली खातिर मर जेतै। बेचारी लव धम में ए ना ना जेबो काल्हि के साला नाम। के भीतरी तू एहन कठोर भेलो। स्वर्गवास भए गेलो। हैं? स्वर्गवास। लोक के बेटा पुतोह होइ छै तऽ खुश दादी दान दान और टमाटर मस्ती से रहै छै। मर जा मौगी खातिर। जो जो जे लिखल छौ ने नसीब में से आए तो। जी। नमस्कार। नमस्कार जतेक हमर दर्शक महानुभाव हमरा सबके वीडियो देखै छियै, जेनाकि एपिसोड हमसब बनेने रहू फुलचोभीके प्यारमे धोखा, कोनो एहन समयके परिस्थिति एहन एलै जे ओहि एपिसोडके बन्द करऽ पड़लै। जी। अखनी सब कलाकार साथ भेल छियै, जाहिठिनासँ ई एपिसोड बन्द रहए ओहिठिनासँ फेर चालू भए गेल छै। ताहि दुआरे अपने सब शुरूसँ लए कऽ अन्त तक देखबै, तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै, की मतलब छै, पूरा समझमे एतै। ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै, खूब बढ़िआँ तरहसँ देखबै आओर प्रत्येक वीडियोके कमतीमे लाइक कए देबै। हाँ, आ फुलचोभी के प्यार में धोखा कभी भी देखै लए नहीं छोड़ब, हम कह देली। आ जे कमी बेसी हेतै कमेंटसँ जानकारी कए देबै, ताकि हमसब ओहि चीजके सुधारि सकै छियै। ओहि जे एपिसोड बनल छै ओकरा दोसर तरीकासँ, हँ मिस्टेक होइ छै, सब सकै छै मिस्टेक, ताहि दुआरे ओकरा सुधारैके चांस हमरा देबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। एकटा लाइक हमर बनै छै, दाबि दियौ। आ एगो शेयर बनै छै हमरा तरफ से, फुलचोभी के तरफ से। आ कमेंट करै लए नहि बिसरब कि अहाँ सबके वीडियो केहन लागैया। हाँ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।